उठा, चली उठा। था ए डिश मरा गेलै ठामे रुक गेल। आ आ तू केना करबे? तू जूता पहने छी। पहिले देखी न वहाँ कते पानि है। एते पानि है तऽ डूबि जाबे। देखी छियै ता तक गागा। ला धके देखना। तू साइकिल रुकवा दे। बाग रे बुढ़बा, एहिमे तऽ हमर सैंडलो नहि निमन जगह भीजी चप्पल। या या तोर जूता हमर तोर गल एना कर, हमर साइकिल के रह दे ओहिने। तू एहि पर चढ़ ना। हाँ बैठा अले तू, हाँ तू गुड़का ना। तऽ तू बैठल, हम ठेल दै छियौ। एना वाला। हाँ, एने वाला। ले। ले भेला। रुक। ले, हम छोड़िए। जाइ छी तऽ। छोड़िए ना। हाँ। हाँ ले चल। ले ले चल जो पार भेले। फेरू घूम। बा तो तऽ हानि दिलो ने ओहिसँ मारे रे। उतर उतर, आब नहीं निकले, उतर। बड़का साइकिल रे। अब हम अपन लोग अबै छियौ, रुके यहाँ ने। लके आ लके, हम तो बड़ी गाड़ी हो। हाँ भाई जो, आब हम तो आगे रुकबो। जाजू तोरा घरे कह भने सर मारलक हुआ। जाजू हम कह भगले हमारा के भाग। यहाँ नहीं, यहाँ रुकी छियो, बालू है। बालू बा ऐसे बना वो रोड में आइल थे था पुल्ला में। नहीं, रुक, हम तो- चढ़ चुके। नहीं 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 टस सक, देखी छी कते बालू है गाड़ी चौकी। ओ रे। तो आप पुल्ला दने कहलो जाए। मिस्टेक भऽ गेलो हमरा पूछे कते बना ओही में जाय चलो अभी। हाँ देख देखी, हमर साइकिलो टसकी देख के में भऽ गेल, देख छी। किनका दम लगाओ ना, खइबो नहीं कइले टिफिन में भैया ढौआ नहीं चले रे साहे अपना सब हाँ। दिने खराब हो आइ हाँ तो। सार सरो मारलक, एहिले मारलक उ सार फ्यूजर चली भऽ गेल। सुना। साइकिल आ होमवर्क देने था तोरा वो पीटी सर। हाँ गाड़ी आना देखी नहीं छी, साइकिल टसकी खाइ लानी कते बालू है, देखी छी। हाँ। तब तक कहलु नहीं ये महावत। आब ओहि में आ जाए कि घुमेबे? हाँ एते दूर चले रहे तऽ आब घूमी छै। त मार नहीं, अब चल। चल। अब और से तो करिए पड़तो जो। बाप रे बाप सार। ए केना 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 कटी देख ना, देख ना, देख ना केना कटी। अब मालूम हो, हाँ, साँझ तक ले घरे पहुँच जेबी ना। वो ठिकानो न बुझाइ एने बालू मिलतू तो बुझाइ जाओ नहीं सके। तू आबे से भेलो पटक दी दे पा। ए भाई रे रे रे, ओ नकला करै छै आँय? आ चल, बुझलियै? उठा जल्दी। हमरा बुझे भऽ गेल बुझलियै। सार आब बुझाय साइकिल के उठबऽ पड़तो अपना सब। जाय रे, आ खैनो नहीं से दम पुमते। हाँ। लटुआ जेबै एन रे। बाप रे एते बालू है। जाय ने रे। काटि लेने खेत में के एको गो नहीं छोड़ने, धानो सब में काटि ले घुस घुस के, आ उरारी में के तो और काटि लेने घुस घुस के। इनको लाज लगित रहे खेत में घास कटित रहे तो जेना अपने बाप के बपौती रहे तेना कटित रहे खेत में घास, आ केकरा गाँव में कुंवरी फूटित रहे हेगो दैत रहे खेत सब में, कोनो लाजे शरम नहीं केकरो। देखै छी सब घास काटि लेने है, मोहारो पर कोनो घास रह देने है। आ घरे हम बात सुनैत रहै छी कि तू काटि काटि के दोसरे कोइके दऽ दै छी, दानी बड़का बनै छै, हम बड़का दानी छियै। कोनो लाज शरम लगी काटे वाला के? एते बड़ रहरी भऽ गेलै, रहरी में ई सब घास काटि के लगलै, हम अपना गाय गाय भैंसी लागी कथी कटियै? कोनो शरमे नहीं आदमी सबके। आदमी सब किच किच और गाँव घर में जे मंगमेहर वाला काम करे, मंगमेहर वाला अपन काम करे में कोनो लाज होइ है? आदमी सबके सोचे चाही ई बात। कोन बात होय है कहीं चोर। कहियो तो मां ठीक हो, ओहि में तो बालू में चलू काल। देख छी एमे रोड कते मस्त बना देले है। हां तो नेता तोर बाबा हो बना देता। अरे बाबा हो। कह देल तो कोन बालू बात कह देल। एकरा सुस्ता ले छी। ए कथी सोचतै बे जाइबे? रे। आ मेथो के होमक बेसी देने। साइकिल घिते घिते अथी में अथी कर देने छी यार। तो मारे दे, नहीं नहीं मारे दे, तू जे घरे वो सुस्ता ले। आ बुझली हम अपने चल गलती नहीं सुस्ता, चल चल। अपने कहे सुस्ता है, अपने कहे नहीं सुस्ता है। बैठे ना रोड निम्ने हो रे। रुक ना रे, रुक ना, रुक ना रे, रुक ना, रुक ना, रुक ना। हाँ खाली रुक रुक कथी आई अते दूर से अइले है फेर अइले, रुक कथी भेलो? रुक ना, एगो बात कहै छियौ। कथी भेल? रुका। रुक, यहाँ दिखा दै साइकिल छियौ। साइकिल तोड़ उठा पागल दे। के बाप काका के साइकिल ही मारबो करते। तो हमरो पापा एहि लके काम करे जाए, बुढ़वा वाला साइकिल टूट गेल है। हाँ बोल। एनिया तो एगो बात कहै छियौ। हाँ। कोई देखै छै ओहन हे? वो घंटा हो रे। हाँ घंटा अपना गांव के मौगिया बात छै घास कटे। अपना सब आब लेट भइए गेलै तो लेकिन मजाक करै छै, घास चोरा चोरा कऽ ओहिमे धऽ देबै, थाहो नहीं लगतै। चल मजा आती, चल चल। चाय पीने खोल ले आ साइकिल पर धऽ दे। अभी कोई नहीं देखै छै, कोई हाँ कोई नहीं। चल चल चल। पूरे घास काटि लेलकै, पूरे चौरी के मौगी सब कटैत रहै है। कोनो लाज शरम नहीं लगी है मौगी सबके। हम चढ़ा दै छी। घास कटै छी हम आ बहिन चुके गाँव घर में शिकायत होइत रहे, मंगमेहर रे मंगमेहर रे। छौड़ा से लऽ के मर्दावा से लऽ के मौगी तक लऽ सब हमरे सब बड़ाई करऽ पड़ै है। घास काटि काटि के धऽ दै छी आ घर जबी तऽ दूध खती ई हमरा घर के आदमी सब आ हमरे सब दुख दिया पर लागल रही अब। मंगमेहर मंगमेहर कहि के अपन काम करे में कहियो लाज भेली केकरो? अंबानी से काम करे है, टाटा बिरला ऐसे काम करे है, आ हम नहीं काम करू। घर के काम करे तो लाज लगे। काम दून घर में 2 रुपया कमा के दे माँ। भऽ गेल ओहिले धऽ दे, चल चल। देखो नहीं रे, देखो नहीं। नहीं देखिए यार, नहीं देखिए। ये कौन ठहर, ये कौन ठहर। एते कह देलियै, आब जाइ छी किनका ओहि पार काटि दिअ दे। जल्दी आ, एक मुठ्ठी और हो गेली, जल्दी आ जल्दी आ। कह दै छी अपने मात्रे रहरी के पूरा अथी कह दै छी। यो थाया जो आबै कोई छी। खर्चा चिंता चल चल चल। कह दै छी। आइले मुका मुका। घास घास के कथी भेलै? अरे बा, घास के लऽ गेलै? भैंचो घासे गायब भऽ गेलै। हैं बा, घासे गायब भऽ गेलै, के लऽ गेलै घास? माय गे हैं, घासे हमर गायब भऽ गेलै, के लेले हो गे? के लऽ गेलै घास? बाहू एते मेहनत से घास के लिए के लऽ गेलै? देख रे केना तो देखि देखि। घासे गायब भऽ गेल हमर। बंगहक पोती सबके कोड़ी फूटि जाती लखवा वाली सबके। नाना नानी सब मरि जते हमर घास चोरवा वाली के। गे भैया खौकी के चोरैले गे? दऽ दे घास। बेट खौकी के बेटी सब घास चोरा के लगेला, कोनो लाज शरम लगले घंटे के घास चोरवा में? घंटा करी आ लऽ जाए भैया खौकी सब, कोनो बात नहीं, चोरबा दे घंटे के घास चोरा चोरा के। अरे बोलो। देख की कहियो, देखी ना घास चोरा के लगेला हमर। के हौ, के के लगल चोरा के? क्या नहीं कौन भैया खौकी रहले, घास कटै छी आ चोरा चोरा के लगेला। एक पाँचा केने रहली है। ई तू कोन गाड़ी पर छ? ई गाय गावा कहबे करी। देखी बौआ, मुँह से मारि ले, मुँह नहीं कतू। नहीं गांव घर में कही, हम नहीं कही। हाँ, पढ़ल लिखल आदमी हम तो कहबो भाई के खा लेबो ना मुँह कर लेता। फोन देखो यान गाड़ी नहीं पर हमरा नहीं मन। हमरा एने गाड़ पड़ते, एने गाड़ नहीं पड़बै। कथी भेलो से कह ना पहिले। हमर घास चोरा लग देखते ले घास कैली है, देखी तो घास कैली से माटी ओहने है। आइले घास कैले से घास से पार भऽ गेल हमर। सही में कटने रे। हौ। तोरा झूठ बजबू रे, भंटा झूठ बजी गया टिकला। तो घास कटने चला गेलो के केकरो नहीं देखलो? नहीं, हम ओइ में गाड़ी पर से घूम के आमा के दुन पार कर देलकी। अब गाड़िए के चक्कर में गेला। जा चल बाबा सब, चल बाबा सब के नहीं कोनो बात। तो एगो बात कहै छी रे छौरा सब कोन चला के देखबी छी हमरा ल? हम सब जाइ छियो, हमरा सब भूख लागल। पहिले तू सब हंसी छे? हम सब ओने हंसै छी। ओने स्कूल में मारल के रहते दादा हंसी लागि। ओकरा मारलो के त हम हंसी। अरे सुन त निकन का स्कूल में मारते तो लोग के हंसी आते कि कोनी आते? ती एकरा मारलो के त हमरा हंसी आबै छले। हमरा उ सब तोरा से बेसी त उ हंसी आउ। हंसा गेलै किनका दोस्त दोस्त जरा हंसा जाए। हम बुझै छियै बौआ तोरा सबके चलाकी ओहि में केओ नहीं अभी स्कूल पढ़ि के पुला पर माँ सब जाए आ तू सब ओहि में आइले किच किच अबै छै बौआ। चल बंगो पोता सब घरे कहबू, चल तू। घंटा भैया पोखरी है कि ना? पोखरी है तो कभी झाड़ा फिर अइले है। हां झाड़ लागल छल फिर अइले। तो हम जाइ छला ते हमर घास के लऽ गेल त हम केने पूछ ले, हम सब कहै कहले कथी भेल, तू सब हमरे नाम लगा देलहो। हम जाइ हम छी। बुझै छियै बौआ, चल घरे आय तोरा। हमरा भूख लागल। चल ना सुकना के बेटा, तोरा हम देखबी छी घरे, तू चल ना आय किनका। चल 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 घरे चल। तू नहीं कहलियो। ई सुकने बेटा के कमाल है। ए झूठ बोली जा तू। हम बुझै छियै, आय चल ना घरे तू। जाइ छु दोसर पर घास काटि लिअ आ तब तोरा सबके घर देखबी छु आइ। जाइ दे दोसर घर खेत में भाई पूरे काटि लेलक। मालूम हो भांटा बड़ नीक आदमी रे। ले अगर घासो चोरा के मजाको कर ले देखली आ कहीं चली घरे जाके कहि देबी, कहूं कहीं नहीं देबी। हो बा उ भैया बड़ निमन रे। कथी कहै छु उ नहीं कहतो बुझली, बड़ निमन की ओकरा गांव में भले किच किच आदमी एते बात किच केने किच किचेने से, लेकिन घरे कहियो नहीं आइल। हां आ जानवो नहीं दै छै तऽ अपना सब कहने छै। अब ये घास चोरा लेलियै, था नहीं लगलियै ने। चोरी आरि पर कऽ लिअ, बेटखौकी सबके लाज शरम नहीं लगे, हमरे घास चोरी कऽ कऽ के कटी हब। जा, हम कहलियै आरि पर तऽ घास झनगर झनगर, ई तऽ झनगर झनगर बालू लगे है। अहू पर के होते बेटखौके सब कटने, लेकिन जे कही ओ दुनू छौड़ा रहलियै ने, नहीं ओहना करि सके। हम बुझै छी, ओ हँसी रहली होत, किच किच आबि रहल तऽ अलग बात है। गाँव घरमे ओहनो हमरा सब किच किच अबै। आब कतेकके बातके दिक मानी? ओ छौड़ा सब बड़ बढ़िआँ है। हमरा देखी रहै छियै ने तऽ छौड़ा सब बड़ मन पसन्द पड़ैत रहै, बड़ बढ़िआँ है, कतेक क्यूट देखऽमे लगैत रहै। हमरा तऽ ओहन ओहन आदमी सब बड़ बढ़िआँ लगैत रहै। जल्दी चल, लेकिन लेट भऽ गेल मालूम मजाक। मौको देने साँझो पड़ि गेल, कभी जेबी घरे? चल। साँझो पड़ि गेल, चल।